नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। आगिलगी भेला से करीब 8.5 लाख बराबर के क्षति भेल मुख्य प्रशंसा। महोत्तरी जिला के बर्दिवास में आगिलगी भेला से 8.5 लाख बराबर के क्षति भेल अछि। बर्दिवास नगरपालिका 9 पशुपति नगर में रहल ब्रह्मदेव महतो के घर में बुध के राति आगिलगी भेल अछि। माटि से बनल खर के छाना रहल घर में विद्युत शॉर्ट सर्किट भेला से आगिलगी भेल में 8.5 लाख मूल्य बराबर के धान माल जरि कऽ नष्ट भेल। चोली खा प्रहरी चौकी के असई मोहम्मद सरदे आलम जानकारी देने अछि। आगिलगी से एकटा भैंसी आ एकटा रांगा जरि कऽ मरल संगे घर में रहल साइकिल, घास काटऽवला मशीन आ अन्य सामान सहित करीब 8.5 लाख मूल्य बराबर के क्षति भेल प्रहरी जानकारी देने अछि। बुध के राति करीब 11:30 बजे से शुरू भेल आगिलगी स्थानीय आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल सुरक्षा बेस कैंप पशुपति नगर के सहयोग में 12:30 बजे दिस पूर्ण रूप में नियंत्रण में लेल गेल जानकारी आयल अछि। रौतहट चंद्रपुर नगरपालिका 8 बसंतपुर में रहल राजमार्ग के दायां बायां में निर्माण भ रहल 1800 मीटर के रेलवे ट्रैक बेड में गुणस्तरीय सामग्री के प्रयोग भेल प्राविधिक सब दावी केने अछि। पूर्व पश्चिम विद्युतीय रेल मार्ग के निजगढ़ बर्दिवास सड़क खंड अंतर्गत रौतहट में निर्माणाधीन रेलवे ट्रैक बेड में प्राविधिक टोली चेक जांच केने अछि। ट्रैक बेड के चेक जांच कयल गेल में गुणस्तरीय सामग्री के प्रयोग करैत काम काज भ रहल जानकारी टोली में सहभागी प्राविधिक सब देने छनि। ई रेलवे ट्रैक बेड में मापदंड अनुसार मिक्स ग्रेवेल आ माटि राखि कऽ 15 से 20 सेंटीमीटर में रोलिंग कयल गेल निर्माण कार्य के प्राविधिक जिम्मा लेने रेल मेट्रो रेल तथा मोनो रेल विकास आयोजना निजगढ़ बर्दिवास खंड साइड कार्यालय लालबंदी के ओवरसियर श्याम श्रेष्ठ जानकारी देने छनि। लंबा लामा गोल्डन गुड बिरुवा जेभी रौतहट के चंद्रपुर नगरपालिका 8 बसंत संतपुर में रहल राजमार्ग के दायां बायां में निर्माण भ रहल रेलवे ट्रैक बेड के अखन धरि के गुणस्तरीय सामग्री के प्रयोग भेल स्थानीय प्रेम तिमिल सिन्हा सेहो जानकारी देने छनि। निर्माणाधीन रेलवे के माटि भरक काज, वैकेटिंग लीक निर्माण, देवाल तथा कलभर्ट निर्माण कार्य समझौता अनुसार भ रहल रेल मेट्रो रेल तथा मोनो रेल विकास आयोजना निजगढ़ बर्दिवास खंड साइड कार्यालय लालबंदी के इंजीनियर बोध भंडारी के कहब रहल अछि। अमेरिकी अनुदान समझौता मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी के संसदीय अनुमोदन के लऽ कऽ रस्साकस्सी भऽ रहल समय अमेरिकी उप विदेश मंत्री डोनाल्ड लूले बृहस्पति दिन नेपाल के 3 प्रमुख दलक शीर्ष नेता सब संग टेलीफोन में संवाद केने छनि। प्रधानमंत्री तथा कांग्रेस सभापति शेर बहादुर देउवा, माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड आ नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली संग के टेलीफोन संवाद में कूटनीतिज्ञ लू के फरवरी 28 धरि एमसीसी पारित करऽ लेल आग्रह केने संबंधित दल जानकारी देलक अछि। बृहस्पति दिन भिनसर लूले देउवा, दाहाल आ ओली संग अलग अलग फोन करैत एमसीसी के लऽ कऽ भऽ रहल पछिला प्रगति संबंध में जानकारी लेने छलनि। एमाले परराष्ट्र मामिला प्रमुख राजन भट्टराई, अध्यक्ष ओली आ अमेरिकी उप विदेश मंत्री लू बीच बृहस्पति दिन भिनसर टेलीफोन संवाद भेल जानकारी करौने छनि। संवाद के क्रम में लूले एमसीसी पारित होब संभावना संबंध में बुझैत जल्दी संसदीय अनुमोदन कराबो ओली के आग्रह केलथि। जवाब में ओली अमेरिका दशकों से नेपाल के महत्वपूर्ण विकास साझेदार भेल बतबैत एमसीसी के लऽ कऽ दू मुल्क बीच के संबंध में आँच नहीं आयत जानकारी करौने भट्टराई के कहब रहल अछि। कोरोना वायरस के तेसर लहर के कारण माघ पहिल हफ्ता से बंद रहल पशुपतिनाथ मंदिर आइ से भक्तजन के लेल खुजा कयल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय काठमांडू के या 23 गते के आदेश अनुसार मठ, मंदिर, मस्जिद, गुम्बा, चर्च लगायत स्थल में जनस्वास्थ्य मापदंड पालना करैत एके बेर में 50 गोटे से बेसी जमा नहीं होबय जेहन पूजा, ध्यान वा प्रार्थना कर सक उल्लेख भेल अनुसार आइ भिनसर से पशुपतिनाथ मंदिर खुल्ला कयल गेल अछि। पशुपति क्षेत्र विकास कोष महाशिवरात्रि के तैयारी केने संगे पशुपतिनाथ मंदिर खुल्ला कयल गेल अछि। विश्व स्वास्थ्य संगठन आ नेपाल सरकार जारी केने स्वास्थ्य मापदंड पालना करैत आइ से पशुपतिनाथ मंदिर खुल्ला कयल गेल कोष के सदस्य सचिव डॉक्टर मिलन कुमार थापा जानकारी देने छनि। कोरोना संक्रमण तेसर लहर बढ़ऽ लागल बाद बीतल माघ 5 गते से पशुपतिनाथ मंदिर भक्तजन के लेल बंद कयल गेल छल। अहिना मंदिर बंद भेलाक बाद माघ 5 गते से बृहस्पति दिन धरि नित्य पूजा पाठ मात्रे होइत आयल कोष के प्रवक्ता रेवती रमन अधिकारी जानकारी देने छनि। मंदिर आइ से खुलो पर विशेष पूजा शनि दिन से शुरू होब हुनकर कहब अछि। जितपुर सिमरा उप महानगरपालिका के कार्यालय में जनप्रतिनिधि तोड़फोड़ केने छनि। योजना के समझौता कर नहीं मान्य कह के आक्रोशित वडा नंबर 17 के वडा अध्यक्ष नवराज खड़का तोड़फोड़ केने छनि। बजट सीलिंग भीतर वडा छनौट केने योजना के समझौता कर नहीं देने कहैत आक्रोशित खड़का नगर प्रमुख डॉक्टर कृष्ण पौडेल की टेबल तथा कार्यकारी प्रशासनीय चैत कुमार पोखरेल की टेबल में रहल कंप्यूटर सामग्री में क्षति पहुँचेने अछि। तहिना योजना शाखा के आधा दर्जन कंप्यूटर लगायत के सामग्री तोड़फोड़ केने छनि। इलाका प्रहरी कार्यालय जितपुर के प्रमुख प्रहरी नायब निरीक्षक रोशन अधिकारी के नेतृत्व में गेल टोली क्षति के मुचुल्का केने छनि। उप महानगरपालिका के कार्यालय जिम्मेवार नहीं भेल कह के अपने बाध्य भऽ के तोड़फोड़ केने वडा अध्यक्ष खड़का के कहब रहल अछि। तहिना तोड़फोड़ से किछु कंप्यूटर, प्रिंटर आ कुर्सी में क्षति पहुंचल अछि। वडा अध्यक्ष खड़का अपन वडा में पेने 2 करोड़ 70 लाख के बजट सीलिंग मध्य 1 करोड़ 10 लाख मात्रे के समझौता करैत बजट खत्म भ चुकल कहनाइ उप महानगरपालिका के कर्मचारी के बदमाशी रहल आरोप लगौलनि। बजट भितरे रहल थप 10 लाख रुपया के खाने पानी धारा निर्माण कर कार्य के लेल समझौता कर पठेने फाइल कर्मचारी फिर्ता केने आ उपभोक्ता समिति के पदाधिकारी सबके प्रशासकीय अधिकृत चैत कुमार पोखरेल अपमानित करैत पठेने आरोप सेहो वडा अध्यक्ष खड़का के रहल अछि। सरकार 18 वर्ष ऊपर के सब गोटे के कोरोना वायरस विरुद्ध के बूस्टर डोज देबऽ लागल अछि। कोरोना वायरस विरुद्ध के पूरा मात्रा खोप लगेने 6 महीना पुगला के बाद 18 वर्ष ऊपर सब गोटे के बूस्टर डोज लगाबऽ स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देने अछि। 18 वर्ष ऊपर के बूस्टर के कोविशील्ड, एक्स्ट्राजेनेका, मोडर्ना व फाइजर खोप देबऽ निर्णय केने मंत्रालय के स्वास्थ्य अधिकृत संजय कुमार महासेठ जानकारी देने छनि। ओ सब 77टा जिला के स्वास्थ्य कार्यालय के पत्र लिख कऽ बूस्टर डोज खोप देबऽ आग्रह केलनि। बूस्टर डोज देबऽ सँ अग्रपंथी खटेने तहिना 60 वर्ष ऊपर के ज्येष्ठ नागरिक, दीर्घायु, गर्भवती आ सामाजिक जनसंख्या के रूप में पाछा रहल व्यक्ति सबके प्राथमिकता देबऽ कहल गेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय कोविड-19 संक्रमण भेल व्यक्ति के संक्रमण मुक्त भेल 1 महीना बीतलाक बादो कोरोना वायरस विरुद्ध के खोप आ बूस्टर डोज देबऽ सकत जानकारी करौने अछि। सर्लाही में पानी फैक्ट्री में आगिलगी भेला से लाखों के क्षति भेल अछि। बीतल राति सर्लाही के हरिपुर नगरपालिका 9 पिरारी स्थित रहल राम बाबू शाह के राश्री प्रोडक्शन पानी फैक्ट्री में विद्युत शॉर्ट भेला से आगिलगी भेल में 23,30,000 बराबर के क्षति भेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। आगिलगी में 3टा मशीन आ नगद 3,30,000 रुपया जरि कऽ नष्ट भेल अछि। तहिना आगिलगी में मानवीय क्षति नहि भेल आ आगि स्थानीय तहिना प्रहरी के संयुक्त सहयोग में नियंत्रण में आयल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम बढ़ि कऽ 94,000 रुपया पहुंचल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार एक दिन पहिने कारोबार भेल सोना 100 रुपया से बढ़ि कऽ शुक्र दिन छापावाल सोन के दाम अधिकतम 94,000 रुपया पहुंचल अछि। तहिना तेजाबी सोन के दाम सेहो आइ तोला में 100 रुपया से बढ़ि कऽ 93,500 रुपया पहुंचल महासंघ जानकारी देने अछि। एम्हर चांदी के दाम आइ स्थिर रहैत बृहस्पति दिने जेहन प्रति तोला 1,280 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।